नमस्कार, अपने लोकनि के स्वागत कर रहल छी एखन पटना जंक्शन से। और पटना जंक्शन के ई बजरंगबली वाला जे गेट छै, अर्थात ई अहाँ के हनुमान मंदिर वाला ई गेट छै। और एम्हर देख सकै छी अपने जे पटना रेलवे स्टेशन के बाहर के जे दृश्य छै से ई बाहर के दृश्य छै। लगभग बहुत बेसी एहिठाम जे छै से भीड़ नहि भेटत अमूमन जे आन दिन पटना रेलवे स्टेशन पर होइ छै। हालाँकि सिर्फ एखन स्पेशल ट्रेन टा चलि रहल छै, जाहिमे राजधानी या फेर सम्पूर्ण क्रान्ति या फेर किछु ट्रेन दिससँ अबै छै। नॉर्मल जे डेली एक्टिविटीज छै, अर्थात जे दैनिक एहिठाम ट्रेनके परिचालन छै, से तऽ भऽ नहि रहल छै। सिर्फ राजधानी या बिहार सम्पूर्ण क्रान्ति या फेर पटना, माफ करब, कोलकाता दिससँ जे ट्रेन छै ओसभ एहिठाम अबै छै। आओर 1.5 घण्टा पहिले जे छै से एहिठाम एन्ट्री देल जाइ छै, जे ट्रेनके प्लेटफॉर्म अबैसँ 1.5 घण्टा पहिले। आओर ओहिसँ पहिले अपने सब देख सकै छी जे ओहिठाम हैंड सैनिटाइजरके एकटा व्यवस्था कयल गेल छै। तकरा बाद ओहिठाम 2-3 गोटा बैसल छथि जे जे कोनो लगेज छै ओहि लगेजके सैनिटाइज कयल जाइ छै। तऽ ई एकटा चीज पटनामे कमसँ कम हमरा बहुत बढ़िआँ देखैके भेट रहल अइ, जे चीजके अभाव कमसँ कम दिल्लीमे हमरा जखन हमसब यात्राके शुरुआत कयने रही दिल्लीसँ, तखन जे छै से ओ चीज देखैके नहि भेटल छल। हम राजीव जीके कहबनि कि वएह ठाम जतऽ ओ कपड़ा लगेजके सैनिटाइज कयल जाइ छै, ओहिठाम एगोटा जे छै से जाहिपर सामान सब रखै छै, अर्थात ओ जाहिपर बैसैवला जे जगह छै तकरा ओ सैनिटाइज कऽ रहल छै, तऽ ओकरा हैंड सैनिटाइज ओहि जगहके कऽ रहल छथिन। तऽ कुल मिलाकऽ जे पटनाके व्यवस्था छै, ओ पटनाके व्यवस्था हमरा कमसँ कम दिल्लीसँ बढ़िआँ एहि दुआरे बुझा रहल अइ जे दिल्ली स्टेशनपर प्रायः एहन तरहक चीज हमरा नहि भेटल छल। 10 तारीखके हमसब जखन इएह राजधानीसँ हमसब निकलल छलहुँ हेँ, राजेन्द्र नगर दिल्ली राजधानी, आओर आइ फेर एक बेर वएह राजधानीसँ हमरा सब जा रहल छी, तऽ एहि तरहक बात व्यवस्था कमसँ कम हमरा सबके जे छै से दिल्लीमे देखबाक नहि भेटल छल। आओर लोकसब जे छै से लोकसब अपन इन्तजार कऽ रहल छथि। एहिठाम बहुत गोटा इन्तजार कऽ रहल छथि अपन पारीके, जे कखन हुनकर ट्रेन कोन समयके छनि, आओर ओहिके बाद 1.5 घण्टा पहिले हुनका एंट्री देल जेतनि। आओर प्रशासनिक जे व्यवस्था छै, railway protection force, R P F के जे जवान सब छथि से ओहो सब मुस्तैदीसँ, हम राजीव जीके कहबनि कि मेन जे गेट छै ओहिठाम देखाबैत जे आर पी एफ के जवान सब छथि से ओहिठाम से छथि। आओर लोको सब जे छै से अलग अलग जगहपर लोकसब बैसि रहल छथि आओर इन्तजार कऽ रहल छथि। बहुतायत लोक जे छै से मास्कमे छथि। आओर पटना चूँकि रेड जोनमे छै आओर बिहारके जे स्थिति छै, बिहारके स्थिति बहुत खराब भऽ गेल छै, बहुत बहुत बेसी जे छै से मामला एहिठामसँ निकलि कऽ आबि रहल छै। हालाँकि एकटा समय छलै जे बिहारके लोक दिल्ली, मुम्बई इत्यादि जगहसँ जे छै से छोड़ि कऽ माइग्रेट भऽ कऽ अपना गाँवके दिस अबै छलथि हेँ, लेकिन शनैः शनैः जे छै से गाँवके स्थिति जे छै से आब बहुत खराब भेल जा रहल छै। आओर हम राजीव जीके कहबनि कि कने एम्हर देखाबथि, स्पाइसके एकटा विमान जे छै से ऊपरसँ जे छै से जा रहल छै। हनुमान मन्दिरके ठीक ऊपरसँ एखन पटना रेलवे स्टेशनके व्यू छै, स्पाइसके एकटा स्पाइस जेट। आओर बहुत सीमित संख्यामे जे छै से हवाई परिचालन सेहो भऽ रहल छै। एकरासँ इतर जे छै से हम बजरङ्गबली मन्दिरके सेहो कहबनि जे कनि एहि व्यू बनेलाके बाद बजरङ्गबली मन्दिरके कनिक सेहो देखाबथि, कारण एहि समय जे छै से भक्तक हुजूम एहिठाम ताता लागल रहै छलैए, लेकिन अमूमन जे छै से एकदम शान्त सन ई स्टेशन देखना जा रहल छै। हालाँकि किछु किछु व्यवस्था जे छै से एकर बहुत बहुत बढ़िआँ हमरा लागि रहल अइ एहिठाम, खास कऽ जे सैनिटाइजेशन छै, या चाहे ओ हैंड सैनिटाइजेशन होइ या फेर लगेजके सैनिटाइजेशन होइ या फेर 1.5 घण्टा पहिले एंट्री देनाइ, तऽ ई सब जे चीज छै से पटना स्टेशनपर कमसँ कम हमरा बढ़िआँ लागि देखना जा रहल अइ। आओर अगर बाहर एहि तरहक चीज छै तऽ भऽ सकै छै, हमरा लगैए जे मे बी हमसब अन्दर तऽ नहि गेलहुँ हँ फिलहाल, भऽ सकै छै टेम्परेचर मैपिंग या फेर एहन तरहसँ कोनो चीज जे छै से सेहो होइ। तऽ एहतियातन जाहि तरहक व्यवस्था एहिठाम कयल गेलैए ओ कने सन्तोषप्रद जरूर छै। आओर लोकके एहिमे सेल्फ इनिशिएशन जे छै, सेल्फ इनिशिएटिव सेहो लेनाइ बहुत जरूरी छनि, कारण अहाँ बिना मास्कके नहि रही आओर देहके दूरी जे छै से 2 गज दूरी कमसँ कम बनाकऽ राखी, तऽ ईसब चीज जे छै से बहुत आवश्यक छै। आओर कुल मिलाकऽ पटनाके जे स्थिति छै से हमरा लगैए जे सन्तोषप्रद स्थिति एकरा कहल जा सकैत अछि। आओर एहिके बाद देखै छी हमसब ट्रेनके की केना स्थिति रहै छै। ट्रेनोमे हमसब कोशिश करबै जे एहिठामसँ दिल्ली तकके यात्राके हमसब अहाँ सबके देखाबी, आओर ओहिके बाद दिल्लीमे जाकऽ ओहिठाम पहुँचलाके बाद एक बेर की केना स्थिति रहै छै तकरा सेहो हमरा सब जे छै से अपने लोकनिक सोझाँ लऽ कऽ आयब। तऽ कुल मिलाकऽ जे एहिठुनका बात व्यवस्था छै से बहुत हद तक जे छै से प्रभावित करैवला छै। आओर आगाँ देखै छियै एक बेर फेर दिल्ली जाकऽ जे दिल्लीके स्थिति की केना रहै छै। सहयोगी राजीव चौधरीके सङ्ग ललित नारायण झा, पटना जंक्शन, मिथिला मिरर।